होतै कि नहि सी देना होतै। आ पिन्हबै तऽ ने पिन्हने से था लगतै केहन सिलाइ करै छै कहि के। गे मौसी गे, गे मौसी, सुन सुन। जा धरबा कतऽ गेल छलै? गेल छलियै देखिन बौआ, ब्लाउज सिलै लए देने छलियै बुझली, ओहे लै लए गेल छलियै यऽ। बाजार? बाजार, हाँ, चौक पे। चौक पर? हाँ। रे तू बकरी चरबै छै? तऽ की करियौ, देखै नहि छै हमरा करम फूटल है से आइ। करम फूटल छौ? कथी भेलौ? जहिया से हमर माय बाप मरल तहिया से हम जे बपटुअर आ मैटुअर भऽ कऽ बौआ रहलियनि गाछी बिरछी खद्धा खुद्दीमे, इएह मीना कुमारीके लऽ कऽ हम छिछिया रहल छी। ए, तब आओर सब केना छौ, ठीक छी ने? आ, सब ठीक है कान। आइ एकटा बात कह तऽ। की? कनिया बियाह करली तऽ कनिया के मुँहो नहि देखेला। आहि रे बा, वएह बात तऽ हम कहे वाला छियौ। कथी, धिया पुता भेलो कि नहि? देखी रे, हमरा बियाह भेलै कहाँ? आइ अखन तक कुमारिये छिछिया रहल छी। जा, बियाह नहि करली? नहि ने केलियै अखन तक, तऽ कोनो लड़की वाला हमरा जे सिलेक्शने नहि केलकै। गे माय, गे माय। कोनो घर तक एबे नहि केलकै, कोई आदमी हमरा देखबे नहि करैया। ए, बियाह करबी? हाँ, वएह बात ने कहि रहल छियै। बियाह करबी ना? हाँ गई। हाँ, एकटा लड़की है बुझली। कहाँ कहाँ है लड़की, कहाँ है लड़की? देखी। बाज ना। एता नहीं है। तो कहाँ है? हरियरपुर में है। हरियापुर में है? हाँ। मौसी जल्दी हमरा जोगाड़ लगा दे। ये ना। काया हमर जे है जोड़ल है क। ये ना सुन बुआ रे। बहु करेला मन उताउल है। एना सुन, हम कथी कहै छियौ तोरा, काल्हि खिना, काल्हि खिन 8:30 बजे तू तैयार रहिए बुझली। ये 8:30 बजे कथी कहबी त हम 6 बजे भिनसर में जे हम तैयार भऽ के ए, खड़ा भऽ जेबै। भानस करे के रहै छै, भानस कर के तब ने जेबै। हाँ, बाते आ ने तऽ बुझै। ठीक है, ठीक है। कहाँ पर रहबो तैयार भऽ के? चौक पर रहबो? हाँ हाँ, चौक पर तैयार भऽ के रहिए 8:30 बजे तक, हमहूँ खाना बना के तैयार भऽ के चलि अबो। हे दाता दिनकर, हमरा तू सुनि लेला, आब हमरा मन के मनोकामना पूरा भऽ गेल। आब हमर बेटा के मौसी बियाह गे। होतै। खुश रह, खुश रह। ले बेटा, हम जाइ छियौ की। आ, ठीक हौ मौसी, काल्हि खिना 8:30 बजे हम चौक पर भेंट कऽ लेबौ। होतै 8:30 बजे, ले जाइ छियौ। ठीक है जो। ओ 8:30 बजे, 8:30 बजे मौसी जरूर मिलना, 8:30 बजे। 8:30 बजे मौसी कहने रहै, लेकिन हम 8:30 बजे अकुरेट यहाँ खड़ा छियै, लेकिन मौसी के कोनो था पता नहीं देख रहल। कत्ता लेट लगा देलकै से नहीं जाए। जा मौसी। बेटा रे बेटा। या कथी ला कोने लगला गे? जा मौसी, की भेलै? रे उ लड़की तोरा नसीब में नहीं चलो रे बेटा रे। हमरा नसीब में नहीं छलै ये बात नहीं बुझलिए, फरिया के कहना। उ लड़की ना भाग गेलै दोसर संग। दोसरा संग भागि गेलै? देख की हम सोच के आयल छली तैयार भऽ कऽ जे आइ हमर घटकैती मौसी करा दे। हमहूँ मन में आस लगेने छलियै कि हमर बेटा के बियाह भऽ जायत रे, आब जहिना के तहिना तू रहि गेली रे। देखा देखी से पहले लड़की फिरार भऽ गेलै दोसरा छाड़ा के संग, आ बुझैया फेर हमर शादी नहीं हुआ। कथी करबी बेटा रे, नसीब में जतने लिखल रहतौ ओतने होतौ ना रे बेटा रे। ये न सुन, आब तू कतौ दोसर ठिना खोज या ककरो कह बुझले। हम जाइ छी, हमर खाना चढ़ल छै आ मौसो के नहीं कहि के आयल गे छी। मौसी। जाइ छी। गे मौसी गै, हे गै, देखियौ गछिया मौसियो हमरा छोड़ि कऽ भागि गेल। चलू जजमान, सवेर सकाल भऽ जेतै, पूजा जेतै तऽ बढ़िया रहतै। चलू चलू चलू। या पंडित जी। है के छै रे, के बनमानुष छै? हम छी ढोरापुर के ढोरबा। रे पाछे से किया टोकला तू हमरा? है रे कतऽ जा रहल छी सरकार, अपने कतऽ जा रहल छी? देखै नहि छी, एकरा बाप के करम पुजवाबै लए जाइ छियै। करम? बाबूजी हिनकर मरि गेलै से? हाँ। हे आहि रे बाप। की की बात, की बात, किया रोकले हमरा? कहलहुँ की पंडित जी, हमरा जे तुरिया रहे गांव घर में छाड़ा सब, तकरा सब आदमी के बियाह शादी भ गेलै, आ हम जे कुमारे छिछिया रहल छी, एकोटा जे घटक हमरा नहि अभरैया, आ न कोनो आदमी हमरा से बियाह करै ला तैयार होइया, बुझली। आ माय बाबू से हमरा छोड़ि कऽ गुजरि गेलखुन, दुनिया से चलि गेलखुन। ताहि दुआरे सरकार हमरा कतौ जोड़ी बंधन लगा दू। हट हट हट, की बात बाजि रहल छै अखन आय? हाँ सरकार। तू देखै नहि छी हम करम पुजबाबै लए जाइ छियै आ तब तू एहन बात बाजि रहल छै। हे देखियौ, हम जे जुआन भऽ कऽ पूरा पाकि कऽ कुरि गेल छी, जेना तरबूजा जे फाटि जाइ ज्यादा पाकि जाइ तऽ तहिना देखियौ जवानी झखड़ि जेतै तऽ के हमरा से बियाह करतै? इहो सबके एगो समय होइ है, बियाह दुरागमन मूड़न एहि सबके एगो समय होइ है, लगन होइ है। आँय, आ तू लगन के टाइम में तू कहै नहि छै, अखन हम करम पुजबाबै लए जाइ छी तब कहै छै। आँय, की करबै, इएह समय में इएह समय निकालि कऽ हमरा पतरा में देखियौ। अखन कुछो नहि हेतौ, चलू जलमा चलू। पंडित चलू ना यौ, पंडित पंडित बस जी। अहीं पर आस है सरकार, नहीं तो हम निराश भ जेबै। अयो चलू ना, हमर बाबू देखे तो हे ऊपर से यौ। है चुप ना, चुप ना। हाँ बाज बाज आब। सरकार। हाँ। लोग सब कहै है, समाचारों में सुनलिए हन कि लड़की के जनसंख्या बहुत कम है, ताहि दुआरे कोनो फाटल पुरान होतै तऽ हमरा करा दू, ताकि हम दुनू प्राणी जे जिंदगी के शुरुआती करब। सुन, एगो बात हम तोरा कहै ला चाहै छी। की? खर्चा सब करबिही? हैं, बियाह तऽ हम करा देबो, लेकिन खर्चा के लगतौ। खर्चा के की बात करै छी सरकार? आँय रे, 51 गो रुपया अहाँके दक्षिणा देतै तऽ हम 5100 देबै, बुझलियै? की बाजि रहल छ? सही बाजि रहल छ? हाँ। हैं? सही बात कहै छी। ठीक छौ। लेकिन हमरा जोड़ी बंधन लगा दियौ सरकार। ठीक छौ, लग जेतौ, लग जेतौ, लग जेतौ। अयो, चलू ना जजमान। यौ। कहलहुँ कि अहाँ जाउ पोखरी भीड़ पर 108 बेर अहाँ अपना बाबूजी के नाम लऽ ले जाउ। हे, जाउ, जाउ। अहाँके बिना केना होतै यौ, हमर बाबूजी के उतरिम यौ। फट फट, अहाँ बता भऽ गेलहुँ। है, बाप मरल है अहाँके, हम नाम लिए गा। तऽ अहाँ ने नाम घोषबेबै यौ पंडीजी, तब ने हमर बाबूजी आत्मा के शांति मिलतै। ए, हे, हे, हे। अरे मंत्र अहाँके दऽ देलक। नहि। चल साइड में बैस, नहि जेबा तऽ साइड में बैस, कनि जजमान मिल गेल है, कनि कनि गप कऽ लै छियै। जल्दी करू। हाँ, हाँ। हाँ पंडीजी, की कहै छी अहाँ? देख धरबा, हमरा लग तऽ कुमार लड़की तऽ कोई नहि होकर नजर पर, बुझले? हाँ। हमरा नजर पर एकेटा होकर बियाहल है, बियाहल से करबिही। रे बियाहल रहे चाहे कुछो रहे, सबसे कऽ लेबै बियाह शादी, लेकिन सरकारी बात केकरो कहबै नहि जे लड़की बियाहल है। हाँ। चलते चलते ओकरो से हम कऽ चलते ना। हाँ। देख जटमलपुर में होकर, जटमलपुर में। जटमलपुर जाय पड़तो तोरा हमरा साथे। रे कतौ हमरा मुसरी घरारी कहबै तऽ मुसरी घरारी चलि जेबै। ओ लड़की के बाप के नाम छौ लुक्का सिंह। लुक्का सिंह? हाँ, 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 लुक्का सिंह नाम। लुक्का रहे चाहे भूखा रहे कोई दिक्कत नहीं, हमरा कन्या चाहिए। सुन सुन सुन, कहलियौ काल्हि खुना 8:30 बजे, बुझली? तैयार रहिया तू, तैयार रहिया, चौक पर मिलिया तू हमरा। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक। देख बौआ, सबेर सकाल ठंडा ठंडी चलि जायब, बुझले? हाँ, रौद में हमरा किया तऽ माथा घूमे यौ लगे। पंडीजी चलू ने यौ। प्रणाम पंडीजी, अहाँ हमरा पर तकलहुँ, अहाँके सदा सदा जे है आभारी रहब, सदा ठीक छै, सदा ठीक छै। आभारी। हाँ, चलै छै, चलै छै। चलू ने यौ। करम पुजबाबै के है। चलू चलू जजमान, चलू। चलू। चलू चलू। बाप रे बाप, ई कतऽ छौड़ा फँसि हमरा गेलियै फंसा अहाँ? देलक हमरा। ओ 8:30 बजे, ओ 8:30 बजे पंडीजी जरूर मिलना, 8:30 बजे। ए, कहि देलियै ना, अखन तोरा बाप के क्रियाक्रम नहि हेतौ। आयो। तो कहिया पाछे पड़ल छै? आयो पंडीजी यौ। पंडीजी आ गेलियै। सरकार, सरकार जल्दी चलू, बड़ लेट कऽ देलियै यहाँ। यौ पंडीजी जल्दी चलू ना यौ, हम बाबू क्रियाक्रम करबाबै लए। बता छी अहाँ यौ, बता छी। पहिले हमर बियाह करेतै पंडीजी। नहीं, पहिले हमर बाप के क्रियाक्रम करबेतै पंडीजी। पहिले हमर बियाह करेतै पंडीजी। हमर बाप के मुहूर्त निकलल जा रहा है क्रियाक्रम के, हमर करबेतै। देखियौ, देखियौ पंडी, देखियौ, देखियौ, देखियौ के बात कर रहले रे। पहिले हमर बियाह करते, हम अहाँके 5100 रुपया देबै, 5100 रुपया दक्षिणा। पंडीजी किया यहाँ इमोशनल भऽ गेली? आ कथी लए जे यहाँ नथनी फलका फलका कऽ जे कानि रहली अहाँ? बौआ, किछु देर में तू हो हमरे जकाँ कानबी, जेना कि हम कानि रहल छी। हम कानबै? देखियौ रे, हमर तऽ आब हंसे खेले के दिन आबि गेलै। आँय, आब बुझियौ पूरा संसार हमरे नहीं तऽ हरा भरा भऽ जेतै। जल्दी चलू ना, लेट भऽ रहलै हँ। टेम्पुओ धरबै ना। केहन कलयुग चलि एलै, ने ससुर से लाज करे ने भैंसुर से लाज करे एखन आय। हाँ। आ केहन केहन कांड कऽ ले है मौगी सब से जकी। कोन धोथिया मौगी एहन कांड कऽ लेलकै यो? कोन धोथिया मौगी? बौआ। हाँ। जकरा से तोरा बियाह नहि लगेने छलियौ। हाँ। ओ मौगी के तऽ हम तोरा तऽ बियाह लगा देलियौ ओहि मौगी से, लेकिन ओ मौगी धोचिया की केलको से तोरा पता है? की केलकै? ओ अपना की केलकै? ओ अपना ससुरे साथे उड़ैर गेलै। अहि रे बा।